प्यार होइया कोना। ये अंठीबा सुनू तऽ। हाँ। आइए। हाँ। यहाँ जे अपने एना अनेरे घूमै छियै, घर परिवार बारे में सोचै छी कि नहि सोचै छी? है, हम केला सोचिए है, बाबू हेबे करे आ पूरा घर के चलावाला हमर भैया जिंदाबाद है। हमर भैया धिये पुते से कमाए, हमरा सबके कनिको दुख तकलीफ नहीं। जे कहै छी भैया हमरो पठा दिए, बाबू से मांग लै छी, ऐस मौज करै छियै। कते शान से बजै छी से भैया तने विदेश कमाई आ अपने कमाई खटाब तऽ नहीं होत। एकटा ओकरे पर छी पूरा घर के भार छी धऽ देने। अहाँ के दिक्कत अहाँ दै छी ढोबा, हमर भैया कुछो बजबे नहीं करे, अहाँ के आँच लगिया। आइए नहीं बजै है कुछो, मगर हमरा सबके देखल नहीं जाय है। यहाँ तऽ अपना बाप के टेरबो नहीं करै छी, गुंडा जकाँ रहै छी मारा घूमैत फिरैत। हे बेसी ज्ञान नहीं दू, जाओ हमार घर परिवार के दिक्कत नहीं, अहाँ के दिक्कत हो जाओ, निकलू नहीं से। हाँ निकलब नहीं तऽ कथी अहाँ के घर में हम ढुक जाइ छी? आँय एना गुंडा जकाँ घूमब तऽ के बियाह करत? घर बर्बाद कऽ के धऽ लेने है। आठी आठी रे आठी। हाँ बाबू। आठी ने घरे? नहीं। हम बुझै छलिए सार के जीता टिकबे नहीं करे घर में एको राती। तऽ हमरा कथी कहै छह तऽ? की कहियो बौआ, तोहर लडुआ भैया छलै फोन केने। हाँ तऽ कथी कहलकै? कहलकै आबै छियै। आइ अबै है? हाँ छुट्टी में अबै है, तऽ कहलकै बियाह शादी कर लेबै तकर बाद में जे हेतै से करबै। बियाह करतै? हाँ। बाबू लहंगा किन दिहा। अच्छा ठीक है किन देबौ, चिंता कैला कर छी। गै लडुआ कम कर कमाए है, ओकरे प्रताप पर तो अपने घर दुआर चले है, अब जमीन जथा के कोई चीज के कमी है नहीं। देख लडुआ के आवे से पहले हमरा लड़की खोज के राखऽ पड़तै, आय? तब न औते तऽ जल्दी से धूमधाम से बियाह करवा दे अपन बेटा के। हाँ। आ ई सार जे औते घर में तब हम देखबै छी घर में तऽ जिए टिके है। छोड़ो झूठे के प्यार देखबी हमरा। झूठे के प्यार देखबी छी माँ के? तऽ कथी खाली टाइम अहाँ के दू भेटऽ लागी, टाइम हमरा से चाहिए अहाँ के। आ बियाह कहिया करबै? बियाह केना बिता करबै, भैया कुमारे है हैं, आ लडुआ भैया आबे वाला है, ओकर कहू कि औते तऽ बियाह करते, ओकर बियाह भऽ जेतै ने तऽ लगले अपनो से बियाह कर। कहिया कते दिन ने घरे सब गोरा जान गेली हमरा। हम कथी करी अभी तक केना बियाह कर सकै छी? देखू हम कुछो नहीं जान छी, हमरा जोरे बियाह करब कि नहीं करब से हमरा कहि दू खाली। हम कहिया कहली अहाँ जोरे बियाह नहीं करब? बाबू की निकाल दिन हम घर परिवार के अगेंस्ट नहीं जा सकै छी। भैया है उहे कमा के पूरा घर परिवार के तैयारी बढ़ेल किया, आ हम जे पहले बियाह कर लेबै तो भैया के कते तकलीफ लग दिखौ तऽ? तऽ हम मरि जायब तऽ ठीक रहत? नहीं बाबू, आँय? एहन बात नहीं कर, एहन बात नहीं कर ना, तू मरि जेबा तऽ तोरा बगैर हम नहीं रह सकू। जो कोई छी घरे सब कोई जान गेली, मम्मी तक लो जान गेली आ एकरा। बस एक मौका, अहाँ अब चिंता नहीं करू, अभी तऽ अहाँ जाओ घरे, जे होते देख लेबी हम। हाँ सब दिन एहने भेटू घरे जाओ बात खत्म, और कुछो नहीं जे होतै। करऽ पड़तै हम कऽ लेबै, लेकिन हम अहाँ से दूर नहीं होबै। जब बियाह करबै तऽ अहीं जोरे हेलै, अहाँके शपथ। आब तऽ हँसू हँस दी, जा घर जा, जाओ ना बतिया बाबू कथी करी नहीं, ई जिद कैने है ओनी भैया वाला है। भगवान जल्दी से भैया चिल्लावे अब बियाह भ जाए, हम बियाह कर लेब। आयो बाबू। हाँ। कहाँ आइलो भैया? गए पागल अठीबा गेल है लाबे लागी, कुछ देर में चले औते। कनी देर में चल औते ना? हाँ। हाँ, आब। आरती और के तैयार क के रखले रह। हाँ, हम आरती और के तैयार कर। हाँ। ये लड्डुआ ये ये कते मोटा गेल छियै। गोर लगै छै भैया। खुश खुश, गोर लगै छै भौजी। हाँ खुशी रहू। गोर लगै छै भैया। खुश रह भैया। एनी घुरा ना, ई कोनो करऽ के जरूरी है? ही आधे दिन पहले से। अच्छा ठीक है ले। ले। ये लड्डुआ बहुते दिन के बाद है अयली, आ कते सुंदर भऽ गेल छियै। हे, आ एकटा बात कहू तऽ? हाँ। यहाँ कते साल के बाद अयली? 10 बरस पूरा भऽ गेल। 10 बरस? आयो भैया। भैया हम ई कथी खाइ छा? गई विदेश में ना। हाँ। ई खाए वाला टाइम पास करे वाला सामान सब भेटैत रहे, बुझले भाई? ए। तऽ ओहे चुइंगम अनै छै, चुइंगम खाइ छियै। लगे छा? हौ लड्डू भैया, एते दिन केना रहि गेलौ हो? बुआरो घर तेहने छलैया, एकर पढ़ाई लिखाई छलैया, बाबू कहै छलै जे पहिले तू जते जल्दी होता तऽ पैघ ढौआ पहिले पठा। ये। तऽ ढौए में लागि गेली ना। घर के बारे में आप ओते नहीं सोचू। बियाह शादी कहिया करब से कहू, जल्दी जल्दी भोज खियाओ। उहे के लागी आइले है बियाह शादी करते। हाँ तो बैठा ना, फटाफट लड़की खोजा आ जल्दी से हम भौजी के आइंदा। तार लड़की खोजे के टेंशन। चलो ना भैया आओ खाइ ला, चलो हम तरुआ सब कटने छी। हल्ला जो हे बउआ गई चॉकलेट सब दता ही एकरो सबके चल जेतै। हेतै काका लडुआ के पहिने बियाह क दियौ आ तब एकरो अंठीबो के बियाह क दियौ, नंगा पुंगा जका रहे ए घूम। सार लपुआ देले तऽ हमरे बा लागल रही भौजी, जाउ अहाँ। आबै छी काका हैं? सही एकरा बात खाली है, भोज तो खाइ बांग पर मारि ध्यान देलक। रही। सही बात कहियो तोरा तऽ। जान भैया हो। हां जो सार देखै छी अभी तक नहीं अलिया, जबकि हमरा फोन पर कल इमरजेंसी है, जल्दी आओ। कत्त रह गेली केन गेली कहू की भेल? हैं कुछ नहीं भेल। का कुछ भेल? कैला बजेली एते इमरजेंसी में? कैला बजेलिया? हाँ? हमर बियाह होइया। कथी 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 करै छी? देखू एहन मजाक नहीं करू, हम कह दै छी ना बियाह होई बियाह होई। मजाक नहीं करै छी बुझलियै, सचो ने हमर बियाह होई है आ यहाँ भोज खाइ आए, भोज ठूस आ डांस करब। केहन बात करै छी? अहाँके बियाह होतै, अहाँके बियाहमे हम भोज खाइ अबै, डांस कराबै। देखू भैयोके बियाह जल्दी लागि जेतै, हम अहाँके कहलियै ने भैयाके बियाह भऽ जेतै तऽ अपना अपना बियाह कऽ लेब। हाँ अहाँ भैया पर लागल रहू, भैया पर, हमरा घर में गार्जियन नहीं है। कहिया के दिन ठकलियै? ठकलियै दिन हमरे साते गते के। से साते गते के? हाँ। वाह आब कथी करी कथी करी हम, कहू ना ई कहू ना कथी करी हम? ओते दिन से कहै छली तऽ दिमाग नहीं ने घुसी छल का? हम हैं छोड़ू जे होती से देखल जाते, चलो दुनू आदमी बियाह कर लै छी। जरूरी नहीं है, नहीं जाइ छी हम भाई के बियाह कर। ओते दिन तो से कहै कथी छली। करबै अभी तक ना होती बियाह? आइ भैया आइल है देखो, अभी तक जब घर में कहबै जे हमरा बराती साज के बियाह कर दिया तऽ नहीं होयवला है। अहूँ अपना घर नहीं कहि सकै छी रुकला, एकेटा उपाय है, चलू दुनू आदमी मंदिर में बियाह कर लै छी, डायरेक्ट अपना घर चलै छी। हाँ अहाँ खाली अपना भैया के देखू और अपन नहीं देखू। बियाह करब कि नहीं करब? करब कि नहीं? हाँ करबै। करबै? हाँ अहाँ जतऽ रखबै ततऽ हम रहब। चल आब जे होती से ध्यान लेबै। एहि महीना में बियाह होबे करतौ, बाबू बात करऽ गेल है। भैया हमरा लग जेबर जाते जइए ना रे बउआ। हाँ बाबू टेंशन नहीं कर, बियाह फाइनल भ गेलै। कहिया के डेट भेलो? 7 तारीख के भेलै। आब सब चीज के ओरियान सोरियान करऽ पड़तै आब। वाह। छोरा कतऽ गेलौ? आब हमरा जे डीजे बजतै। भोरे से कथी गेलै के डीजे बजी है? ए हमर बउआ के बियाह फाइनल हो गेलै। लडुआ के? हाँ। गई तऽ गई कहिया? 7 तारीख के। 7 तारीख गई मां गई, हम तऽ खूबे नचबै काका। हां हमरा जे डीजे बजतै बड़का बड़का डर लगतै। रुक अंठीबा के आबऽ दह। हाँ। आ तब जे है से जाइ छी कनी मार्केट सब मिठाई आनि लेबै आ पूरे गाँव में बैठ होतै ठीक है। होतै? हाँ। है रे ई लड़की के है? बियाह कऽ लेलियै। आय बियाह कऽ लेलियै? हाँ भौजी। केहन छी? जब बुझल छी तोहर भैया के दिन ठेका गेलै तब तू केना बियाह कर लिया? कथी कहियो तोरा सबके, हमरो मजबूरी छलै, प्रॉब्लम छलते जरा बियाह करऽ है पड़लै। कथी मजबूरी छला, कथी प्रॉब्लम छला अहाँके? आय अहाँके तऽ एको रत्ती लाज शरम नहीं होई हबा, एको रत्ती सोचलियै अपना भैया के बारे में? कथी भेलै? 10 साल कम नहीं, कम दिन नहीं है, 10 साल अहाँ सबके लागी घर परिवार के लागी विदेश में बिता देलकै या। आ या अइलै या कहलकै बियाह शादी करब आ तब यहाँ आनि लेली उड़ारि के। भौजी हम दुनू आदमी एक दूसरे से प्यार करै छलियै। चुप हो, एहन प्यार के कथी होतै? ओहन प्यार के लात मारू जे 1 साल आ 2 साल नहीं रुक सकै है। आयो भैया तऽ पहिने भैया के बियाह हुआ देता तब तू कह लेत। आ तू ओकर प्यार देखलिया, भैया जब प्यार कर से नहीं देखलिया? सिचुएशन एहन छलै बियाह करऽ पड़लै। है जब सार तोर सिचुएशन के गोली मार। शांत रह भैया ई सब क्यों नहीं बात बुझते? तू तऽ बात बुझबा ना, समझब ने बाबू सबके। हमरा प्रॉब्लम एहन आ गेल छलियै, मजबूरी में बियाह करऽ पड़लियै। आब की भेलै लगलै आब तोहर बियाह तो बियाह है, नहीं मा नहीं नाराज हुआ ना। है कोनो बात नहीं, जखन भाई के ओहिमे खुशी है आ बियाह कऽ लेलकै तऽ आब हल्ला नहीं करब। हम भले ही 7 तारीख ने आगा डेट बढ़ा देते 1-2 महीना बाद। फेर उ सब बुझते कथी सोचते है? कोनो बात नहीं, आब ओकरा भगा देबह तऽ केहन लगतै? हे? जो भाई जो घर जो। अहाँ बड़ा बुझै छी, अहीं के पैसा पर ऐश मौज करै छल ओते दिन से, आ अभी तऽ अहीं के देखियौ गिरा देलक। अच्छा ठीक है कनिया छोड़। ला तो अपना बुझ ला ना घर में गोर लागन बाबू के सिर बात भैया को लगे छै। ये करते लाज सन गोर लगे के घर में लगे जन जाइते छी हौ। हमरा भैया तोरा भरोसा लड़की वाला सुनती तऽ कथी कहती? ए, कुछो नहीं बाबू, तू बात कर। आ भैया के बियाह में एकदम धूमधाम से बरात। तो नहीं बड करे वाला कते घर में उड़ार के आनि लेलकै भाई, ओकरा भैया जोरे काम बियाह करतै। पैसा कमा के रखने न उ रहते। हाँ, बौआ फोटो भेज देने छल से पसीन है ने? हाँ पसीन है। तऽ भैया के मन में बहुत तकलीफ हो गेल। चुप भोगो कि हम कथी तकलीफ होती। दिमागे नहीं। तो आप जे मनुष्य कर, हम डेट दिया बात करै छी आब। केना का सब कहिए जे ओकर बियाह छले लागल, अगर एकरा लगे बियाह नहीं करती हम सब चीज ना समझ। जा कतऽ गेल छली बौआ? बैस बौआ। अठीवा लड़की के लाइब्रेरी के बियाह कऽ के तकलीफ भऽ गेलौ? नहीं नहीं, कैला तकलीफ होते, हमरा कुछो नहीं भेला। की बुआ? तू दुनू गोरा कनिया के नहीं देखबह? हे हम नहीं अभी कनिया देख, माला पैसा कौड़ी नहीं। ए, तऽ की भऽ गेलै, देख ला न। तोरा देखे को तऽ देख ले, हम जाइ छी। अच्छा ठीक है, बजा। हेतै लऽ के। बजा, देखे दै छै। हे! औ बाउ! औ बाउ, औ! औ बाउ, औ! कथी भेलौ? बर्बाद भऽ गेलियौ। भेलौ कथी? हम जकर फोटो तू हमरा मोबाइल में छला भेजने, उहे लड़की है। हे केहन बात बजै छी? हम की झूठ बाजै छी? आयो भैया, इएह लड़की है? एकरे फोटो हमरा मोबाइल में छला भेजने। देखा अठीबा के, हमर होबा वाला कनिया सो बियाह क के चलि अलै। अरे बुआ। देखा। कथी भेलै? कथी भेलै भैया? हमरा लागी जे कनिया खोजने चले तकरे बियाह क लेलकै। हाँ ये लड़की है। हाँ? ई सार गेलै कतऽ? गेलै कतऽ? कथी के आबि गेलै रे बाप, आबि। कथी भेलै? कथी भेलै देखी ने ओतऽ कथी भेलै। भैया भैया कथी भेल? तन में जाता बन है हम कोढ़ी बने तन हैं लोक रति भैया के बारे में नहीं सोचे छियै। कथी भेल? केला कोनी छलू? चुप रे सार, तू भौजी से बियाह क लेले। तोरा कह के इहे लड़की पसीन करे छी तोरा भैया के लागी, आ तू केना के उठाइ के उठाइ लेली? बोल ना। रुक ना। कथी रुकते? तार कहि के अते 10 साल से तोरा कमा कमा के तोर शौक पूरा केलकौ आ तू एक छीन के लागी। सुन सुन, शांत हो शांत हो। मतलब भैया के लागी? हाँ। एकरा चलो पसंद। हाँ, एकरे पसीन करे छलियै। देखो हमरा की पता हो, एकरा से हम 5 साल से लव कर छलियै, बुझला? 5 साल से? हाँ, आ ई कल के बोलो हमर बियाह फिक्स भ गेल, बुझाय तू ही सब गेलो देख त बियाह फिक्स भ गेल। हमरा की पता आइ, आइ। कि भैया जोरे लागल है। तो घर में नहीं कह के चाही कि ओकरो से हम 5 साल से लव कर छियै, ओकरे जोरे बियाह करब। केना कहते आय, आ कहबो के हमरा की पता जे उ लड़की इहे है। हम जाइ छी। कतऽ? टिकट बनाब, हम विदेश केहन चलि जायब। रुका ना। अब बढ़िया भेलै ने? हाँ। जे भेलै से तोरा चलते। अरे नहीं भेले, भैया जोरे बियाह से बढ़िया भेले। आय भैया के एक जोरे बियाह भ जेतै, आई हमर गर्लफ्रेंड से पहले से लवर छले त ये घर में केना रहती हम? ये निर्लज्ज जाता बहुआ के मुंह देखा भाई के देखियो ना, कुछो कर नहीं ले, टेंशन सब बेचारा। कुछो भेलै तऽ छोड़बै ने लडुआ। भैया ये तो एक नंबर के निर्लज्ज जी है। आ जाओ घर में, घर में चिंता नहीं करो।